अपन मातृभाषा में शपथ लेबै। 31 जुलाई हमर पिताजी के जन्मदिन होइ है और दिल्ली में पूर्वांचल के लेल जो लड़ाई लड़लखिन तऽ आइ पूर्वांचल ठाढ़ है। और हम फेर कहबै, महाबल जी लड़ाई लड़लखिन, लेकिन जे राजनीतिक महत्वाकांक्षा जे छलै, जे पहिले हमरा सबके सिर्फ खाली वोटर बुझै छलै, हमरा सबके खाली जे भीड़ बुझै छलै, जे ओ पूर्वांचल के नींव रखलै, ओकरा आगे बढ़बा के हमर सोच है कि हम हर 31 जुलाई का हमारे विधानसभा, द्वारका विधानसभा, हम हर 31 जुलाई पूर्वांचल महोत्सव रखबै, जाहिमे विभिन्न क्षेत्र के जो पूर्वांचल के लोग सब छथि, मैथिल भोजपुरिया सबके जे अच्छा काज करे उनका सम्मान करबै, बच्चा सब जे अच्छा पढ़ाई लिखाई करे छै उनका सम्मान करबै, जे अपना यहाँ के अफसर सब छै उनका बुला के सम्मान करबै और कलाकार के बजा कर साँझ में कला और संस्कृति के कार्यक्रम होते, जैसे लोग जो अपन संस्कृति जो है कहीं ना कहीं उससे जुड़ाव जो हमारे आने वाले पीढ़ी के बढ़ल रहे। हम चाहे छी अभी जे हमर संस्कृति जे है अब हमर बच्चों सब में आवे। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। दिल्ली विधानसभा चुनाव के परिणाम आबि गेल छै और लगातार जे मिथिला या बिहार क्षेत्र से जीतल विधायक छथि, मतलब ओहिठाम के रहै वाला और दिल्ली से जे जीतला है, तिनका से हमसब अपने लोकनिक लेल बातचीत कर रहल छी। एहि श्रृंखला में सबसे पहिल साक्षात्कार अपने देखलहुँ संजीव झा, जे बुराड़ी से विधायक छथि, तेसर बड़का विधायक और दिल्ली में सबसे बेसी वोट अर्थात 88,158 वोट से अपन निकटतम प्रतिद्वंदी के हरा कऽ शेरा विधायक बनला। और दोसर द्वारका क्षेत्र से जे छै से विनय मिश्र, एकटा युवा चेहरा हमरा सभक बीच में जीत कऽ एला है और आशा निपूर्ण विश्वास है जे अपन सभ्यता संस्कृति, अपन मिथिला मैथिली और क्षेत्र के जनता के जे अभिलाषा आकांक्षा छै ताहि पर अगिला 5 वर्ष में जे छै से ठाढ़ हेता। विनय भाई, बहुत बहुत स्वागत। बहुत बहुत। पहिले अपना सब बातचीत केने रही, जीत के अग्रिम बधाई शुभकामना दऽ कऽ गेल रही। लड़ाई कने टफ छलै, त्रिकोणीय छलैया, मुदा सबसँ बेहतरीन कैंडिडेट अहाँ छलहुँ हँ जनता के नजर में और जनता जे छै से चुनि कऽ अहाँके पठेलक। पहिल प्रतिक्रिया? हम बहुत बहुत धन्यवाद करै छी जे सब हमरा आशीर्वाद देलथि, सहयोग केलथि और हम धन्यवाद करब माननीय श्री अरविंद केजरीवाल जी के जे हमरा यहाँ टिकट दऽ के भेजले चुनाव लड़े के लेल। तऽ जे भरपूर आशीर्वाद हमरा मिलल है हम ओकर कृतज्ञ छी और सबके हम विश्वास दियाबै छी कि जे हमरा से हेतै से हम काज करब। काज तऽ करबे करब, साथ साथ हम अपन लोग के सम्मान भी करब। ई बहुत बढ़िया बात छै जे काज के संग संग जे छै से हम अपना लोकक सम्मान सेहो करब। कोन कोन काज लगैया? जेना पहिले जे छै से एकटा उम्मीदवार के रूप में अहाँके बहुत रास काज हमरा कहने रही जे हमरा करबाक अइ, और आब एकटा विधायक के रूप में अहाँके सबसँ पहिल काज अगर एहिठाम करबाक अवसर भेटत या करबाक अइ तऽ कोन चीज करबाक अइ? देखियौ, हमर 2 प्रायोरिटी छै एहिजा जे सबसँ पहिले हमरा करबाक, एगो तऽ जे सड़क हम कहली सब सड़क खुदल है, सड़क ठीक करवाबऽ के। दोसर हमरा यहाँ की है कि हमरा यहाँ अनथराइज कॉलोनी होके के वजह से जे अपन पूर्वांचल के लोग सब है, उत्तर प्रदेश से एलै, बंगाल से एलै, उड़ीसा से एलै, जते देश के कोना कोना से एलै, तऽ हमरा सबके यहाँ की छै, अनथराइज कॉलोनी लोग जमीन लेलकै, कोई पेंशन से पैसा लेलकै, कोई गाँव के जमीन बेच लेलकै, तऽ एते पैसा नहि छलै तऽ अनथराइज कॉलोनी लेलकै। तऽ एहि की छलै, पहिले एगो नगर वन पार्क छलै जाहिमे सोखतो छलै, जाहिमे छठिओ मनै छलै और बियाहो होइ छलै। ई बियाह उियाह बंद भऽ गेल तऽ हमरा सबके लोक सबके दूर जाय पड़े है बियाह करे लेल। दोसर एते पैसा नहीं है कि फार्म हाउस में जाके बियाह करते या बैंकेट हॉल में करते, तो हमरा नगर वन बाग खुलवाबऽ के है। 2 काज हमर एखन प्रायोरिटी पे है, दुनू काज हमरा सबसे पहिले करवाबऽ के है। हॉस्पिटल के सामने देख रहल छी जे हॉस्पिटल अपने पिताजी के लायल छनि और बार बार जे छै से बेर बेर एहि चीज के हम कहै छियै जे महाबल जी के किछु काज जे कयल छनि, जाहिमे एकटा मैथिली भोजपुरी अकादमी शीला दीक्षित के संगे मिल कऽ ओहि चीज के जमीन पर अननाइ या फिर दादा हॉस्पिटल जे छै, तऽ एहिमे बेड किछु बेड तऽ बढ़ायल गेलैए, लेकिन एकरा लऽ कऽ जे छै से चूँकि स्वास्थ्य बहुत बड़का समस्या छै अपना एहिठाम और ई हॉस्पिटल जे छै सिर्फ पालमे टा के नहि, पालम बिजवासन से लऽ कऽ द्वारका सागरपुर इत्यादि इत्यादि, हमरा लगैए जे एहि 4-5 किलोमीटर के रेडियस में जे छै से ई अहाँके बहुत बड़का संजीवनी छै। तऽ एहि पर किछु काज हेतै? बिल्कुल हेतै। देखियौ, हम धन्यवाद करब हमर पिता श्री महाल मिश्रा जी के जे महिला के समस्या के बुझलथि और देखै छलखिन जाहि हिसाबसँ प्रसव पीड़ामे भागै छलै, जैसे दीनदयाल जाइ छलै तऽ एहिजा झुग्गी अबै छलै। अहाँके पता है झुग्गी ओहि टाइममे मिश्रा जी कांग्रेसमे छलखिन तऽ झुग्गी कांग्रेसके वोट बैंक होइ छलै, लेकिन ओकर बारे में ना सोच के महिला के सबके बारे में सोच के जे हॉस्पिटल अनलै, तऽ हम हुनका धन्यवाद करै छी। और आब हमर काम है ओहिमे पीछे सत्येंद्र जैन जी आयल छलथि, हमर स्वास्थ्य मंत्री छथिन, और जे उद्घाटन करै छलखिन कि 281 बेड जे है बढ़ायल गेलै। हमर काज है ओकरा स्पीड अप करा के जल्दी जल्दी ओहि काम के एग्जीक्यूट करा के जे बेड बढ़ायल गेलै ओकरा जल्दी चालू करवाओ। जे वोट अहाँके भेटल ओहिमे बहुत रास अपना ओहिठुनका लोकके जे छै से योगदान छै। हालांकि सब ठामके लोक अहाँके वोट देलथि, लेकिन चूँकि जतऽसँ अहाँ छी ओहिठुनका किछु मात्र ऋण जे छै से मातृभूमिके ऋण भऽ जाइ छै, जाहिमे कल्चरली अहाँ सब बहुत साउंड छी, हमसब बहुत साउंड छी, चाहे ओ मिथिला होइ चाहे ओ पूर्वांचलके जे संस्कृति होइ तमाम तरहक। तऽ एहिमे की सांस्कृतिक गतिविधि हम देख सकै छी मैथिली? बिल्कुल बिल्कुल, 31 जुलाई हमर पिताजी के जन्मदिन होइ है और दिल्ली में पूर्वांचल के लेल जो लड़ाई लड़लखिन ताहि पूर्वांचल ठाढ़। और हम फेर कहबै, महाबल जी लड़ाई लड़लखिन, लेकिन जे राजनीतिक महत्वाकांक्षा जे छलै, जे पहिले हमरा सबके सिर्फ खाली वोटर बुझै छलै, हमरा सबके खाली जे भीड़ बुझै छलै, कोई राजनीतिक महत्वाकांक्षा के अगर कोई ठीक जगह पे देलकै तो ओकर नाम अरविंद केजरीवाल है। 9टा लोग के टिकट, 11 पूर्वांचल के लोग के टिकट देलखिन और 9 गो में से जीत गए। आ जहाँ तक पूर्वांचल के बात है तो हम ई कहब, 31 जुलाई हमारे पिताजी के जन्मदिन होइ छै, जे ओ पूर्वांचल के नींव रखले ओकरा आगे बढ़वा के हमार सोच है कि हम हर 31 जुलाई का हमारे विधानसभा द्वारका विधानसभा हम हर 31 जुलाई पूर्वांचल महोत्सव रखबै, जाहिमे विभिन्न क्षेत्र के जो पूर्वांचल के लोग सब छथि, मैथिल भोजपुरिया सबके जे अच्छा काज करे उनका सम्मान करबै, बच्चा सब जे अच्छा पढ़ाई लिखाई करे छै उनका सम्मान करबै, जे अपना यहाँ के अफसर सब छै उनका बुला के सम्मान करबै और कलाकार के बजा कर साँझ में कला और संस्कृति के कार्यक्रम होते, जैसे लोग जो अपन संस्कृति जो है कहीं ना कहीं उससे जुड़ाव जो हमारे आने वाले पीढ़ी के बढ़ल रहे। हम चाहे छी अभी जे हमार संस्कृति जो है अब हमार बच्चों सब में आवे, तो 31 जुलाई रखबे तो एक हम चाहे छी 31 जुलाई हर साल लोग के दिमाग में बैठ जाए कि 31 जुलाई मतलब द्वारका विधानसभा में पूर्वांचल महोत्सव के समय है, तो लोग अपने आप आवा लगे 31 जुलाई उनके दिमाग में बैठ जाए। हम हमार सोच है कि अब हमारे पिताजी के जन्मदिन के हम एक ऐतिहासिक बनावे कि हर साल लोग सबके याद रहे कि 31 जुलाई मतलब महाबल जी का जन्मदिन और पूर्वांचल महोत्सव द्वारका। बहुत सुंदर। चूंकि मैथिली भोजपुरी अकादमी के जिक्र करै छी बेर बेर, बड़ पैघ हुनकर योगदान छनि, छठि के एस्टैब्लिश करे में जे छै से हुनकर पैघ योगदान छनि। एकरा से इतर जे छै से अहीं के विधायक मान लिअ अहाँ पहिल बेर जीत के एलहुँ हेँ, संजीव तेसर बेरका छथि, ऋतुराज दोसर बेरका छथि, पछिला बेर ई संख्या 4टा रहै मैथिली में शपथ लेनिहार, जाहिमे संजीव छलाह हे, ऋतुराज, वंदना और राजेश ऋषि। तऽ एहि बेर अपने से अपेक्षा हम कऽ सकै छी जे एहि बेर ई संख्या 4 से बढ़ि कऽ अहाँ भेलहुँ, फेर लक्ष्मीनगर से बीजेपी के विधायक अभय वर्मा छथि, ओहो दरभंगा से छथि, तऽ हुनको से हमसब आग्रह करबनि। तऽ अपने मैथिली में लेबै शपथ? हम अपन मातृभाषा में शपथ लेबै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। और जे छै से युवा के की संदेश देबऽ चाहबै, दिल्ली में रहि कऽ जे युवा छै जे किछु करऽ चाहै छै? हम उनका एगो संदेश देब कि कहियो हिम्मत नहीं हारब। अहाँके सामने हम बैठल छी, 4 चुनाव हम सब हारली, लगातार हारैत रहली, संघर्ष बहुत रहल। चूंकि हम महाबल जी के बेटा छलिए तऽ लेकिन उ संघर्ष लोग नहीं देख पहले के लिए हमारा साथ नाम से देखल तकरा लगल कि ई तऽ महाबल के बेटा है, लेकिन संघर्ष करैत रह, 4 चुनाव हार के फिर लड़ली और अब जीतल छी। तऽ अहाँके सामने एक एग्जाम्पल छी। कभियो कहियो जिंदगी में हार नहीं मानब, जे लक्ष्य प्राप्ति आप सोच लेली ओहि लक्ष्य के लेल मेहनत करैत रहब, अगर मेहनत करब तऽ ऊपर वाला रास्ता खोलत। जी, अंतिम सवाल, चूंकि अहाँ कांग्रेस से जे छै से आम आदमी पार्टी में आयल छलहुँ, मुकाबला त्रिकोणीय छलै एहिठाम, एहि बीच में जे छै से पिताजी जे अहाँके कांग्रेस में पूरा जीवन समर्पित कऽ देलखिन, हुनका जे छै से एंटी पार्टी एक्टिविटीज कऽ के जे छै गतिविधि के कारण हुनका ओहिठाम से एकटा नोटिस जारी कयल जाइ छनि, तऽ केहन झंझावात छलै ओ? कांग्रेस पार्टी की सोच की कमी है। हर घर में सबका अपना मत है, हमारा अपन मत है, हमारे पिताजी अपन मत है, हमारे बीवी के अपन मत है। हम कि अगर हमारे बीवी अगला चल रही हम निकाल देबे। बिल्कुल बिल्कुल। हम बालिग छी, हम अपन फैसला ले लिए। तो कांग्रेस कते बेर मिसाई से बात करके या कोशिश करके हम बात करू, मिसाई से बात करू, जब कांग्रेस अपने इग्नोर कर ले तो आज खामियाजा भुगलत कि जे 2-3% 4% 5% जे कम भेलै पूर्वांचल जे छिटक गेलै, एहि लए छिटक गेलै कि भाई एगो नेता छलै उनको नहीं पूछलकै, ई सब कतौ अपन इग्नोर कऽ देलकै। तो इस कांग्रेस से खोखलापन छै। आब हम वही पार्टी के बारे में कुछ नहीं कहब, पार्टी के आप जे सोच है से करे, लेकिन हम महाबल जी के धन्यवाद करब जे आशीर्वाद देलखिन और और जहाँ तक एंटी पार्टी का सवाल है, पिता पुत्र से कैसे अलग हो सकते हैं? बिल्कुल बिल्कुल ठीक है। अब आप और कांग्रेस ने किया तो उसको खामियाजा उनको भुगतना पड़ा, तो कांग्रेस इसको एनालाइज किया। बहुत बहुत धन्यवाद विनय भाई, बात बहुत करबाक बहुत लेल बहुत बहुत धन्यवाद। अहाँ शपथ ग्रहण करू, मातृभाषामे शपथ ग्रहण करू और जे अपन जे एकता छै, जे के नींव अहाँके पिताजी एहिठाम रखलथि तकरा जे छै सतत अहाँ एहिमे आगाँ लऽ कऽ चलू। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। तऽ ई छला है द्वारका विधानसभा क्षेत्र से नवनिर्वाचित आप विधायक विनय मिश्रा और निश्चित रूप से चूंकि युवा छथि और युवा जे छै से ओकरा में बहुत रास जोश, बहुत रास उमंग रहै छै किछु नया करबाक, किछु काज करबाक और चूंकि ई तऽ ओहि व्यक्ति के बेटा छै जे व्यक्ति जे छै से एहि जगह पर स्वयं के एस्टेब्लिश करैत पूर्वांचली के एकटा पूर्वांचली नाम देलखिन हेँ, जाहिमे मैथिली भोजपुरी अकादमी अबै छै, जाहिमे छठि अबै छै, जाहिमे लड़नाइ सिखायल जाइ छै जे नहि अहाँ भीड़ नहि छी, अहाँ सत्ता पबै के जे छै सेहो अधिकारी छी। समय बदलै छै, फेस बदलै छै, लोक के चेहरा बदलै छै, राजनीतिक उतार चढ़ाव सेहो अबै छै, मुदा जे शेर रहै छै ओ कतबो बुढ़ा जाइ छै तऽ शेर जे छै से सदिखन शेरे रहै छै। सहयोगी राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, द्वारका।